नहि करू से कहि दै छी। रुकू ना, सुनू ना बात, सुनू ना बात, बुझू ना। ये गोर लगै छी रे मरकी वाला रे। बात बुझू ना हमर, हम अहाँके साइ छी। देखू हमरा ये मजाक नहि करू, कोई टोला में सुनतै तऽ हमरा गरियात। हम मजाक नहि कऽ रहल छी, बात मजाक मजाक ये रुकू ना, हमरा कतऽ छोड़ के भगै छियै? हैं? रुकू ना, बात बुझू ना। है हमर बात बुझे के प्रयास में रहू ना। ये गोर लगै छी अहाँके। गोर नहीं लागू। ये ये हम अहाँके बहुते उपकार मानब, हमर छोड़ि दू, जान बूढ़ पुरान भेल। हे कथी के बूढ़ पुरान कहै छी? एक बार बात बुझू ना। देखू हम कुछो नहि बुझै छियै, अहाँ हमर जान छोड़बै कि हम कथी करू? हम गौआ के कहि कऽ मारि खिया दू। देखू, चाहे मार दू चाहे काट दू, हमरा ओहिसँ कोनो फर्क नहि पड़े वाला है। अहाँ हमर घर वाली छी, हम अहाँके घर वाला छी। अहाँ बात गई गई हमरा पाछा कोन डकैतबा लागि गेलो गए। हे भगवान, हे भगवान, ये बानवीर से हमरा छुटकारा पवा दा। हे ये रुकू ना, ये हम अहाँके घर वाला छी और बात बुझू ना, हमरा अकेले छोड़ के कतऽ जाइ छियै? गई दैया, गई दैया। ले जे मन होयो से कर रे परिवार, जिया नहीं देबे हमरा। अकेला कोने छी? हमर दिल के रानी, हमर सोना, हमर परी, एना जे कनबै तऽ हमर दिल टूटि जेतै। ऐसा दिल तो टूटे, हमरा तऽ प्राण छूटऽ पर लागल है। कथी करी? कथी से देखै छियै? पीपी के रे बारी है, परेशान कइन है रे पीपी। रे करीबा, गोर लगै छियौ। गोर देख रे। कैला लगै छी? आय गोर लगला से की हेतै? हम तऽ देखे खबरदार, हम जीव काटि लेबै से की वाला कहीं के आब छोड़ दे से कथी बुझै छी तो? जी काटू चाहे घेट काटू, ए ओहिमे पीपी। कोनो मतलब ए नहि। के ये बौआ, ये बौआ, ये एकरा से बचाओ हमरा। ये बौआ, गोर लगै छियै। ए ई के है के लेकर परेशान करै छी तू? ई हमरा पाछा पाछा कहैया जे तो हमर बहू छै। ए रो इहे हौ? हाँ, ये है हमर घर वाली। तोर घर वाली? भाई। सपना वाली? हाँ, सपना वाली। ए भगवान, सार पागल भ गेल छै। केना तो के मिला दे ना। बे, है के है? ओकरा चिन्है छियै? हाँ। के? ई हमर दोस्त है। अरे काटी वाला कहीं के पागल दोस्त के बांध के नहीं रखबे, लजो ना रांची ने लजो ना रे करीबा। हम अहाँ के प्रॉब्लम बुझ सकै छी, ई सार हमरो पगला देने हब। सात बजे ने कतौ रास्ता पेरा चला दैया, हमरा भरि गाँव में डिडोरा लोग कहैया। देखो, हम अपने गांव से हम अपने परेशान छी, सब कोई हमरा गांव में ताना मारे। ओहि दिन तू हमरा कहले ना तऽ हम कहली सार के स्क्रू ढीला भऽ गेलै, लेकिन आइ जे देखलू हो आ कहै छी इहे जे हमर घर वाली हो, मन होइ सार के बाल तो फोड़ि देली। सार हमर स्क्रू ढीला नहीं है, बुझली ने? हमर सब दिमाग ठिकाना पर है। ठिकाना पर? हाँ, ठिकाना पर है। अरे सर, एक बात कहू देखो बौआ। सार ई जे तोहर घर वाली जे रहितौ तऽ ई कहितौ ना जे हमर घर वाला है। ये ये बौआ, ये ये बौआ, ये धारा कुत्ता जकाँ करैया ये। आंटी, हाँ हाँ जा। रे सार, तोर आंटी नहीं लगतो, तोर भौजी लगतो। सार भौजी लगते हमर उ। का जान बचा त लाखों पाई। देख दोस्त, तोरा ना दवाई के जरूरत हो। रे सार, हमरा दवाई के जरूरत नहीं, तोरा दवाई के जरूरत हो। सार पगलायल हम नहीं, तू छे। सार हम नहीं छे पगलायल, कते मुश्किल से अपना घर वाले के तकले छी। सार तू भगा देली गा। सार रे कोन एंगल से उ तोर घर वाली हो? आय देख दो, तू जर जवान छ अभी ता आ उ बुढ़िया बुझाय तोरा सन सन चार गो धिया पुता होतो ओकरा। सार हमर पुनर्जन्म भेल है, बुझलिए? अरे सार बात बुझना, उ सब ना फिल्म दुनिया में मात्रे होई है, ओना ने रियल लाइफ में नहीं। सार फिल्म दुनिया से निकलना। हां। केना केना के खोज लिए। हाँ। हम कहलिए ओकर घर के पता लगेबे, सार तन बीच में काल चलि एला। मार बे, कोई बात नहीं, मार चल तू पहले घर सार चल। नहीं छै सार, चल ओकरा घर के पता लगबै छियै। घर के पता रे सार होगा गांव में जब भी बुटिया आता तू। सार वो हमर जान है, बुझली ना? तू बात नहीं बुझै छी। हम तोर दोस्त छियौ, तोरा हम साथ देबो, लेकिन अभी तक तू घरे चल। सार के कते हराल से तकले चली होगा से सार तू ओकरा भगा दे। हाँ, हम ताक देबो तोरा, बैठ बैठ। दै छै हम चाहे तू। बैठ राई। हे भगवान। चल भाई चल, गोर लागि चल चल चल, तू पैदले चल। ये देखियौ ने कथी भऽ गेलै बौआके, हमरा तऽ समझ से फाजिल भऽ गेल हबे। पहिने तऽ सपने देखै छलै, चिचियाइ छलैया, आब तऽ भरि भरि दिन घरे नहि रहै है। नहि कहै छै एगो मौगी जोरे हमरा बियाह भऽ गेल हबे। के है उ मौगी? नहि की जाने गेलियै। ये केला चाहे तू केला। धरू पहिले कनी तू देर के बात अबती। करै छी। होइ छै। पहिले सार के समझारू सम्हारो का। कथी भेलैया? एकटा बुढ़िया मौगी छलियै, एकटा छली सार परेशान कयने आ गाड़ी पछाड़ी करी छलियै, बेचारू कोनी छलियै, तैयो ई कहै छलियै नहीं ई हमर घर वाली है। अरे रे रे, तू हमरा नाक कटा के छोड़बे ऐसे ही समाज में? तू एतरो इज्जत रह देबे कि नहीं? कथी भऽ गेल तोरा? कथी भऽ गेल तोरा? तोरा साबित करला चाहे चलो हम तोरा पुतौह के घर में लबैला रे लेकिन ई सार ले होई दलके। उ पुतोह हो आय काकियो से बेसी उमेर ओकर बुझाइ रे सार, कनी दिमाग में घुसा ना। अरे रे, तोरा जन्मलियो हम, पोसलियो पाललियो हम, जुआन कलियो हम, तऽ बियाह तऽ तोरा हम कनही नहि छियौ, तऽ तोर बहू केना भऽ गेलौ? तू सब झूठे के दिमाग में गंदा नहीं सोच, हमर बियाह भ गेली। ई सार के फिल्म देखते देखते ना फिल्म दुनिया में घुस गेल है। रे सार, फिल्म दुनिया से निकल ना, कथी हार गए फिल्म फिल्म तोरा कहै छै तू निकल फिल्म रे दुनिया से। बौआ, एकरा कोई जनिया कऽ देलकैया। चलि एलै पुतहु ताकि के। बौआ केहन कनिया, केहन सुंदर नहीं? हमरा से पूछू ना, हम देख लिया। वाह, 5 हाथ के केस सब पाकल, बुझलिए हम मोट के। ये दीदी, ई कोनो पागल तागल नहीं है, ई भौरिया करे है, एकरा बियाह करा दियो जल्दी। देखो मुंह संभाल के बात करू, बुझलिए ने? एक शादीशुदा आदमी छिए आ तो अहाँ ओकरा कहै छी बियाह करबै ला, दिमाग नहीं आ। फजल कसुआ, फजल कसुआ, फजल कसुआ, कत्ता बियाह भेलु तोर? नहीं, हमर दोस्त शादीशुदा है, शादीशुदा है। भौजी का है दिमाग बुढ़िया नहीं भौजी आबै। सर बुढ़िया भौजी हमार। देख ओकरा बुढ़िया नहीं कही, वो हमर दिल के रानी है। दिल के रानी। ई सार हम कहै छलियै एकरा बुढ़िया नहीं कही, भौजी का भौजी का। दिमाग कतऽ चढ़ल चलि गेल है? भऽ गेलै रे, रे केना कटौना भऽ गेलै रे। अच्छा ठीक है, तू सब टेंशन नहीं ले, एक न एक दिन हम ओकरा घर में रख के एबे करब। जमाई के बुढ़िया के भाग। काकी ई सार पगला गेल हब, एकरा पागल खाना पठा दियो या तो बढ़िया डॉक्टर से के देखाओ। गे माय, गे माय, गे की भऽ गेल हमरा बेटा के? हम की करू गे माय? दीदी यहाँ नहीं कानू, हमरा तो टेंशन यही बात के हो, वही बुढ़िया के जे साई एतिए बेटा एतिए तो ऐसा रधुआ के तो कुट्टी कुट्टी काट देते। गे माय, गे माय, ओहन बात नहीं कहू ये कनिया। रे बौआ रे, तो ओकर साथ नहीं छोड़िए एको बेरी, उ बसिया गेलू रे। रे कोई ओकरा मार काट देतौ रे। अहाँ टेंशन नहीं लू, ओइ सार के हम नहीं छोड़बै, हमेशा ओकर साथे रहबै हम। अरे हाँ ये बौआ बौआ, नहीं तो कोई मार देतै ओकरा। गे माय, गे माय, गे देखिए की भेलै नहीं भेलै गे माय। केहन छलै? सुंदर छलै? एक घंटा छली सुंदर, ए 6 हाथ के मोगी छली या भैंस जी का, बुझलिए दे मुंह कान से सुंदर छले, लेकिन उ छली विधवा। ये माय गे, ये बुढ़िया के कोई काल जबान के कथी तो कतुक लात जूता खा लेते भा। एकरा सब चक्कर में नहीं रहू।